आइ, आइ, उठ सा, उठ उठ। जीजा। कथी है हैं? ससुराल हुई सार हैं? तोरा बहिन के घर हो ना, तोरा जीजा के घर हो ना, सुतल छी। ई त कथी करियै? खाना के बनतो? तोहर मरला बाबा। दीदी तोरा कल के बनावेला। कि तोहर नेंगरी मताइर हैं? माय पने जा। देख, तोहर माई हमरो साउस है, वही जबो। चल उठ, चल खाना बनाओ। तोरा कल के बनावे लागे। देख, वो सब जे खाना पीना खा के झूठे बर्तन है, ओई बर्तन के तोरा धोई के हो, मैजक के हो। कथी कर गयो? तो तू मैज लेबा नहीं। सारे हमरा कहै छी मजा, जीजा के काम रहै छी, जीजा के हैं? चल उठ। हाँ। ए बाबा, जाइ छी। हाँ, वन्नी के तो साथ में नहीं बे। चल। हाँ, हाँ। त गाय छियै। गाय ने साथ बैल छ तू, बैल बैल छ तो साथ। ए दीदी गाय, दीदी सर कहाँ के तोरा कई बेर कह दिलबो, दीदी के हल्ला नहीं कर, दीदी के चमचा बन छे सा। अब बजबी दीदी हैं? कथी एकेटा नाम रट, जीजा। कथी? जीजा। जीजा जीवा। जीजा जी। हाँ, जीजा जी। चल चुपचाप जे जे हम कहै छौ से से कर, आ कनिको दीदी के जनाम ले ना सार बुटिया देबो। निकाल गाड़ी, निकाल निकाल भाई साहब, निकाल। हे भगवान, यहाँ नहीं सुन गई गई दैया, परेशान हम भऽ गेल छी। देखिए पदलक एहन पाग हे भगवान गई दैया दमाय गई। कहिया कहिया तू पैसे ला के लिए तो पता के लिए। हे भगवान, आयो बाबू, ये करते लाज शरम नहीं होइया। जाओ अहाँ, एहन एहन काम ना जटकिए ला करब, हमरा लग नहीं छ जाओ। ए कनिया, कथी करै छ? कथी कर छी नहीं देखाय, नाश्ता बनबै छी। आइ हे कनिया, हमर तऽ जेठकी तऽ अभी तक ला खानो नहि बनेलकै आ तू आब नाश्तो चढ़ा देने छ। तऽ हमरा कैला कुछो कहै छी? जाओ ना अहाँ अपना लक्ष्मीनिया के कहू गा। हे कनिया, केहन बात बजै छ? उ लक्ष्मी नहि, उ कुलक्ष्मी है। लक्ष्मी तऽ तू छ। यौ तऽ मस्का नहि लगाबू बाबू, हम अहाँके चिन्ह गेल। तहिए में कहै छै कनिया, हमरा पहिले पता नहि छलै ग, आब पता भऽ गेलै। लेकिन तू जे बात कह, तू सबसे नीक छ, ओकरो से नीक तू छ। अच्छा, से तऽ हम बचपने से छी। हाँ, तऽ कहलियै कनिया, जे बात सब है ने, उ बात सब बिसरि जा। हमरो तू अपने में राखि ला। कथी? हमरो तू अपने में राखि ला ने। हमरा में रहबै? हाँ। अच्छा बाबू। हाँ। अहाँ जे धन संपत्ति के जे आधा आधा कऽ देने छियै, हाँ। ओ पूरा संपत्ति हमरा नाम पर कऽ देब? आइ कनिया, से केना हेतै? आइ तू को बेटा है हमरा, तऽ दुनू के तऽ बराबरे है ने, आ ओकरो हिस्सा तोरे नाम जे कऽ देबऽ तब की? तऽ बाबू, अहाँ कोन लाजे एलियै हमरा कहऽ लागी? अहाँ अहूँ तऽ छी माय के हिस्सा में बटने। नहि, माय हमरा हिस्सा में है, अहाँ ओकरा हिस्सा में छी, तऽ ओकर हिस्सा केना हम लऽ लियै? तऽ जमीनो जे हमरा पूरा दऽ देबै तब ने हमरा नाम पर कऽ दियौ, हम राखि लेब। कनिया, पूरा नहीं, लेकिन आधा है ने, आधा आधी में से और कऽ देबऽ। ओकरा में से आधा? हाँ, तब केना हेतै? देख, बर्तन चमकक चाही एकदम चांदी जिका, ओहिमे हमर मुँह सेहो देखायके चाही। आ सार कनिको जे मैल छा रहलौ तऽ तोरा बना के पिटबो मैच। हमर सार छै दुलरवा, आइ बनतै नीमन तरुआ। ओ साले साहब, बर्तन मैजो, हम ठंडा में आराम करै छियो। ओकरा हिस्सा में से आधा हिस्सा जे हमरा दऽ देबी ने, हाँ, तब हम मान जायब तब। अच्छा। ठीक। ठीक है, हम कऽ देब, लेकिन हमरा टाइम टू टाइम खाना दे पड़ता खाइ लए। अच्छा। आधा कैला जे आधा हमरा दिए वाला छलै ओहो ओकरा दऽ दियौ, कैला आधा हमरा नाम के लागी दे की? तब कतऽ रहबह? रोड पर चलि जेबह? रोड पर तऽ के एतै ने, से तऽ आब हम करबै। कर। आगे धछिया ही बेटी, गे ससुरे जरा फसल छै। हे केहन बात बजै छै? ए, ओ बातो नहीं बाजू से कहि दै छी। गे, तोहर भंडा फूटि गेलो गे। कोन भंडा? कोन भंडा? भंडा नहीं गे, भंडा। हाँ, कोन भंडा फूटि गेलै हम? ये कि तू ससुरे जोरे चक्कर चल। हे हे चुप। आ चुप। अहाँ के प्रति हमरा नजर में अत्ता छले इज्जत, अभी अत्ता चलि एलै। छुट्टी चले है ना, ओहो से नीचा। अहाँ दुनू के उधर फुसर करै छी। माय के काम है। हाँ, हम तऽ चोरी वाला दुनू धंधा। गोरा नैन मटक्का ये ना कह के हे? मतलब एते तक तोरा दुनू के बात भ गेलो कि तू हमर हिस्सा ओकरा दिए वाला छली। ये चोरनी, चोरबा खानदान के बच्चा। गे, तू हमरा ला बेसी बात नहीं बुझले ना। ये चोरे छुपे दूसरा के बात नहीं सुनी। हम तो चोरनिए भेलिए। आ तो तो केहन निकल गे गेस गे साउसे के घर वाला जोरे चक्कर चल। केहन जे बात मारे- आरोप लगाबै छै? देखियौ ई केहन बात। जीजा यारो बर्तन है नहीं बजी बुझाइ चलि तऽ नहि गेलै। तू गीते गो गेलियो आब। छी खेलै छै? चुपचाप पूरा बर्तन में सार घुटना तोड़ देबो हम। कथी भेलैया? आओ my. हाँ, कथी भेलैया? आ, सबूत हवा से हमर कुछो कथी बात भेलै? नहीं। आया बैसी my, आओ। जल्दी बाज। आओ। हाँ कह। My, अत्ता बैसी। की? कते भोला छी अहाँ my. हम भोला नहीं, हम बड़का लंकनी छी, लंकनी। है ना? हाँ। लेकिन अहाँ सब छूट रहल है। कथी? बहुते बड़का चीज छूट रहल है। मुंह सम्हार के बात बाज। मुँहे से मारि के बात करै छी। अहूँ जे सुनब ना तऽ एकदम धरती नीचा 2 किलोमीटर में धसि जायब। मैं एकर बात नहीं सुन। आ जा। अहाँ शांत रहू ना, पहिले बाजऽ तऽ दियौ। हाँ, बाजू। ई हाँ। ई जकरा पर अहाँ एते विश्वास करै छी, जकरा लऽ कऽ अहाँ उड़ै छी, हाँ। ओ अहाँके घर वाला के उड़ाबऽ वाला छलै। हमर घर वाला ओहन हलुक नहीं जे उड़ि जतै। ए, अहाँ की जान गेली? दुनू गोरा सटि कऽ चक्कर चलबै छलै। चलबै छलै ना? हाँ हाँ। चलबा दियौ, कनिया मन से चलबिहा, कोनो दिक्कत नहीं हमरा। हमर बुढ़वा हेबे करे कुत्ता बिलाइ से, तऽ लोक मनुख प्यार नहीं कर दे तऽ कुत्ता बिलाइ के पेट केना भरतै? रौ। याद होइ छै? तू बर्तन मैजी छी की ओकरा चुम्मा चाटी लै छी? नहीं, लगड़ लगड़ के धोइ छियै। केना मार खाइ जाइ छै? आँय, निमन से धो ना, निमन से रजा, निमन से हाथ, फास्ट फास्ट हाथ चला ना। गुड, शाबाश। ये देखू, अहाँ के पुतोहु जे है लाडली, कुछो करू। से लाडली कथी कहैया देखी। हमर ससुर is हमर ससुर। You दुश्मन don't matter with my family, बुझलियै? बुझलियै? अपना ससुर के काटि देते, फंसी लगा देते, कुछो कऽ देते, हम सब बीच में नहीं बाजब। अहाँ मरू कटू गवनी, हमरा दुनू सास पुतोहु के छोड़। चक्कर चल ओहो लेना देना नहीं विश्वास। देखू my, अपन बात जे सच पता चललै। बाबू आओ, बाबू, हम नहीं खाने छी। क्या कहलकेगा? क्या राम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा। ए मौगी, ए कथी बीच में भऽ रहल है? बीच में नहीं भऽ रहल है। हम पूछलियै या कनिया बुढ़वा के खोइला ने खाइला दै छियै, तऽ हमरा कहे हमर ससुर है, अपना ससुर के मारि देब, काटि देब, भूख ले। ए, हमरा मारली तखने हम करेल के खा जाए। कहै रे, हमरा कैला मारै छियै? हट ना बीच में से। हटू ना। बीच में से हम हटि जाइ छी। My my God. या मौकी बाबा, या, हम हमरा पुतवा कैला मारते? मारबो क्यों नहीं दांते लगा। बीच में चलि गेलै तऽ हम कथी करियै? हाँ, हम कह दै छी, हमहूँ नहि छोड़ब से कहि दै छी। हम अपना पुतहु के मारू। अपना दुनू चलू, नाश्ता बना, एकरा दुनू के भोज खाइ दियौ। जा जा। मैं बात सुनो, चक्कर चल। ए, चले हे चक आओ। बाप हो बाप रे। My गई my. कहीं हमरा मारे या दुनू के साजिश हो गई। नहीं है कोनो, हम मार जाइ छियै ओकरा तारे में धक्का उड़े। जे तोरा ओइ खराब छै, बीच में केला चलि आबै छै दुनू। हाँ तऽ कथी? हाँ। चलो। गई my गई, बज्जर खसि पड़त हाथ में, कोढ़िया फूटि जायत। हाँ, बीमारी वाला कहाँ के ससुर के, ससुर के बुझ कथी गेली ना? दालि नहीं है गला वाला, टेढ़ी कथी घिउ निकाले के लेल टेढ़ अंगुरी करऽ पड़ै है। लू तहिना लू आब मार के। गई my गई। तोहर चाल बड़ नीक हा बुढ़वा हाथ के थुराई मजा लगैया खाय मारा चाय छी ओकरा बीच में चलि आबे देखै छियै ना, बाबू, सुनू ना, सुनू ना, सुनू ना, सुनू ना हमर बात हम कथी कहै छी कथी सुनिए पोतै ने उ कौआ हाँ। कौआ के 10 टा धिया पुता बिया लै आइ गे मोदी तोरा कहियो 10 टा धिया पुता भेबे नहि केलौ कौआ केना वएह तऽ कौआ लगल कान तै पाछू हराम आब जाउ कौआ के बच्चा ताकल एतऽ खेनाइ नहि भेटल दालि नहि गलल आँय पुतहुआ के फाँट लेली हमर लक्ष्मी पुतहुआ लग जाय बात केलिए तू पहिले कथी के कहलियो हम बात नहि केलिए हे जिंदगी में नहि कहियो राखब चुगला बुढ़वा के माय हमरा हमरा नहि चाही कोनो धन संपत्ति अहाँ जाउ ओहे वएह पगल लेतनी के साथ में रहब अहाँ निकलू ओहिजा हे कनिया हे हमरा नहि चाही। कनिया कचरी बनैया हमरा बुढ़वो के नीक लगैया हमरो नीक लगैया ए, केहन के बाल बच्चा ही गए ई माय भरि दे सुन थोड़ा अपना सब नूनो भात करब तऽ डंका पीटब तरुआ कऽ लेलियै छलै भाई कनि लहकि गेली अच्छा हाँ ठीक चोट लगल ने ओकरा बात में नहीं पड़त अच्छा सर सब चीज बनावे के सीख ढोल बजेने है दूर रे निर्लज्जा एनिया कैला एनिया ना बतियाइ छियै ने दूर निर्लज्जा एको रत्ती शरम नहि अबैया बहिन घर पर पेट पोसल आयल छी बहिन के भिन्न कऽ देली बुझलियै कि ना आ पेट सम्हारऽ के है तऽ अपना घर जाउ नहि तऽ लाउ चाउर दालि उठा कऽ नोकर जकाँ खट तू कैला भड़कबी छै हमर सार के भड़कबै नहि छियौ अन्न लऽ जे छिछियाइ छै ससुरारि सब ओतऽ ओकरा मारि मारि कऽ यदि रोप चाही तऽ चाउर दालि सब नैरा नैरा सब मम्मी के और तऽ निमन बात ने कैला तू निमन बुद्धि हमरा सिखेबे हमरा भरोसा ने हमर सार है हम ओकरा जेना चाहबै तेना राख सकबै आ जूता लके मार के होय मोजा लके मार के होय या गर्दन काट के नहीं धोए छली हम लाते के भूत हो बात से नहीं बुझा वाला बुझली ना हाँ बुझ जो जो ए दाई आ लाते जूता कैला मारबे उंगरा के ओछाइन क दे ओछाइन हाँ जो ना ठीक है ले तोरे तोरे सबके वजह से आइ हम सब एहन दशा में छी बोकाल आइ जे भिन्न रीति भेल तऽ अपना सब कते बढ़िया से रहता ना कैला कोनी छ तो हमरा कनाइ हो मारता मजना सार के फिल्म में डूबी छी कि ई सार कान छोड़ देबा जल्दी घरा बर्तन धो के आ चूल्हे लगे हाँ आर कहा के नहीं तो लूक न तोरा बहिन द्वारा मात्रे छुए न नहीं तो सारा ये हम कथी करती आइन हो इएह काम सब करै छह तू एहिजा तोरा कथी जाय हो रे सार बहिन घरे इएह काम सब करै छै सार तोहर दालि केना गली से कदा हैं हम अपन कुछो करै छी तोरा कथी होई निकल रे सार लतखोर जीजा घर में एगो कोई ई काम सब करतै लाज न है ओकन पर रे सार तोरो दिया हमरा था है कि हमर जीजा दीदी सब कते तोरा पीटने रहू से अब उ बात और छोड़ ना ले कर हम जाइ छियै त जो ना सार सिखाबऽ अभी छै हमरे